राखी। आबै जाओ, आबै जाओ, ये चाची, ये दीदी, ये बहिन सब, ओ चाचा भैया, आबै जाओ, ललिया के लाल पियर राखी ले जाओ, लाल पियर, लाल पियर। बाप रे बाप, झकसगर लिया आ भाई के मन गदगदा दियो, हाथ के लाई सजा दियो। आबै जाओ, आबै जाओ, आबै जाओ। कते निमन निमन राखी छै, कोनो एबे नहि करै छै। की जानो ललिया, ई जतरा बनतौ कि नहि बनतौ। अच्छा रक्षा बंधन छै, भाई बहन के एहन पर्व छै कि साँझो साँझ तक ललिया के राखी बिक जेतै। हँ, बुझाइ छी राखी के जे व्याख्या करै छी कोइ नहि सुनै छै। एकटा गीत गबै छियै, बाप रे बाप। पुरबा बहैया, पछिया बहैया, आ रातियो के नींद न होइया, ललिया के राखी मन परैया, राखी मन परैया। हमर राखी सब दिन फराक पहिर के अबै छलियै, जींस पहिर के बहिना बिकबे करतै। तोरा घर पर राखी अब जाऊ, अब जाऊ। बनाबेया आई के डींगे नहीं बुलबौगे बहिनी अब जाऊ, अब जाऊ, अब आई जाऊ, के अब जाऊ। डींगे में नहीं बुलबो। अब जाओ, ललिया के राखी लिया, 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 लिया। राखी तो भूलिए गेलिए। अब जाओ, अब साड़ी के जाओ। ले लेलिए बहिना। ये चाची, ये दीदी, ये अब जाओ। साड़ी के ले लेलिए बहिना, राखी नहीं है। आ? ई छौरी के है लोग यहाँ राखी बेचे वाली अब छौरी जाओ, है। अब जाओ, लिया, लिया, लाल पिया राखी लिया। गे छौरी गे। के छै रे? गे छौरी तोरा दिखाई ना हो। छौरी, छौरी दिखाई दे छियौ। गे के हाँ? के के छै तू? नत्था पहलवान का ललिया। ललिया छै? अच्छा अच्छा, सुनिए छले तोरे राखी बेचे छै। हाँ, देखाई नहीं दे छौ। आ छौ कि आलू के फाक? गे आलू के फाक नहीं, सुना हमरा अच्छा वाला राखी देखा था हमरा बहिन के लिए रह के हमरा भूल गई। बहिन के राखी बनबो के बहिन तोरा बनतो? हां, जे बहिन है हमरा बांधते तो हम तो ल के जेबू। हम लेके जेबै। एना बाजह ना। देखी साड़ी ले लिए बहिन ला, 2 किलो मिठाई लेने छियै। देखी ना। हाँ। हो, हम राखी बनबो, मिठाई देबो हमरा। हट, तू हमर बहिन छै गे। त की भ गेलै? तू बहिन नहीं लगबी। हां। तोरा से त मजकवा रहबो। मजाक हुआ। हाँ, जीजाजी। हाँ, जीजाजी बन जेबो तो बोल। ई, हमर दीदी तोरा थूक धर तो केना कहियो? हाँ। एना। ए, तोर दीदी के के एना धर तो। गे थूक धर तो। हाँ। तोर दीदी के एके बेर में हम पटा के लेके भाग जाओ यंग मास्टर मास्टर। या भाई जाओ, भाई जाओ। ए! के राखी लिया ये। ए! हकी। ले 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 करे छे राखी देवे के ले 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 करे ये छे। पता पाइ ला ना। रुक के खिलावे छे। दे राखी दे, पाइ कथी के देबो? पहिले राखी देखा ना हमरा। कथी? राखी देखा ना, बढ़िया वाला। राखी? हाँ, सबसे कीमती वाला दिखा राखी। छोट खिखिर के मोट लंगरी तोरा। हाँ। नहीं बुझाइ छो, देखो। हाँ हाँ, देख लियो। देखो। हाँ। राखी। देख देखो। लियो। राखी देखो तो। हाँ, बढ़िया बढ़िया राखी छोगे, सुन ना। बिना पैसा के छुइहो नहीं। हे, पैसा के तो देबे करबो, तू चिंता कर रहे तोर पटा लेबो पैसा। केते लेबू से कह। एक काम कर। हाट के बेटी हाट पर जाबे ना, छोरा सब इंतजार हाँ करे। सुन ना, ई डब्बा वाला दे दे तो बड़ सुंदर लगे हो। ई वाला? हाँ, पूरा डब्बा दे ना। डब्बा लेबो? हाँ। हो हो, बाप रे, केटा बहिन छो तोरा हो? गे हमरा 7 गो बहिन छै। कक्का हो? हाँ। हो कक्का? हाँ। कक्का? हाँ, 7 गो अपन है, अच्छा 13 गो, 13 गो छै। सब मिला के तब तो तोरा 200 लेबा के चाहिए। तो या ना आर एगो डब्बा। आरो? या। ल बा भाई हुआ के चाहिए तो तोरा जका या, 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 या। खोल के या। मिठाइयो लगा छो अपने, राखियो अपने। सब चीज अपने ले जाइ छै गे, की समझै छी? तोर बहिन आलू के तरुआ खुअतो आई। हाँ। राखी बांध के। हाँ, हाँ। आलू के तरुआ दाल भात सब खिएते। हाँ। चल आर ला। आरो? हाँ, आर ला ना। लो ना पाइए। ये छोरी के खाई ओए वाला राखी के छी वाला राखी ना। कौन वाला? ये ला ना। बस भऽ गेलो। या जतरा बनल छौ आइ। हाँ। आइ बुढ़वा मुल्ला फसल छौ भाइ, आइ माला माल भऽ गेलै ललिया। या, या। सब बिक जतै की। आइ तोर सब राखी बेगा, सुन ना। पाइ लेबो, पाइ लेबो। आबा जाओ, आबा जाओ। केते पाइ लाल, भेलौ? लाल, लाल पियर फुदना वाला राखी ले जाओ। गे। भोपू घर छूट गेल त बजैतियै पू पू पू। गे पो पो छोड़ आ पाइ बोल, केते भेलौ? पाइ भेलौ 550 रुपया। 550? हाँ। गे एके राखी लेलियो पाइ, तऽ 5 गोटी बाले रो। हाँ, के सुन ना, 25 रुपया सब पर कमा छी। गे एके राखी लेलियो तऽ 100 रुपया के कम कर। 100 रुपया? हाँ। ना, 100 रुपया, 50 रुपया कम करो। अच्छा चल तू छोड़, आइ के दिन में कम नहीं करे के चाही, तोरा 500 रुपया दे। पैसा दे। पैसा लेके आबै छौ, हमर घर बगले में हो। केने घर हो? है एंगी हो। चल पाछू पाछू चल। हट, पाछू पाछू चलियो तऽ फिर ई होतो बोलतो। के बोल? बोलतो छौड़ा बुढ़ा सगे छौड़ी भागल जा है। के हमर घर से बोले ना। गे एंगी है। इमरे हाँ। जल्दी लके आबो। हाँ ठीक है, पैसा लेके आवे छो। हाँ जल्दी आबो। तू हिये पर आइए। हाँ जल्दी आबो। आ हम छौरे सबके बोला के लेके आवे छो, छौरी सबके राखी पूरा बिकवा देबो। ए बिक जती, हाथ पर छोरा सब इंतजार कर। ये हमरा बोले आवे से सब आ जेतो, सब बिक्री हम हो लेके जेतो। आना पहिले पहिले रे। ला राखी ला, राखी ए, लेके आवे छो, लेके आवे छो। चिया मत। आई मांगे छी त जियान कैले है। ठीक है ठीक है। जा ले जा पाई। हाँ लेके आवे छो। कोन घर छो रे? आज तो मजे से खा के गेलियो। जल्दी आ हो, हम घर नहीं देखले छियो। गे माय गे कत रह गेली बुढ़वा। हो हो जल्दी पैसा दाना हो राखी के। हो हमरा हाथ के भेल भेल जाइए रे बहुत पता बुढ़वा रे। गाइडो पढ़ छी तैयो न आबै छी। रे चुल परुआ रे, रे घर में घुस गेलै, जल लेट में लीता समझलिए बौना हमरा ठैक के भाग गेलै। रे जइया भेटबो तैया देखिए तोरा सात पुरखा के मुंह में कुत्ता से मुतवा देबो। बहुत पता राखी ठक के ले गेलै। 500 में धनिक भ जेबे रे, रे उसरी ढी भ जेबे रे, राखी चूल्ही में तोरा डूबी जम जतौ रे, तो नाती पोता मर जतौ। हमर राखी ले ले। हा फराक सलवार में नहीं बिकै छलै राखी त हम फुल पैंट पहिर के एलियै आ से ही बहुत पता राखी हमर लऽ के घुस गेलै ओहिमे। हाँ ककरा ने ककरा घर में घुस गेला, ककरो घर में ढुकबै तऽ मारत हमरा, तै ले न जेबै। रे टुनकी वाला रे, महारानी के डोला में राख देबै रे। रे हमर राखी लऽ के भाग गेलै रे बौना रे, सुखलहा रे छहोरा। ए, राखी से भी जका सुख जेबै। कथी लए एते गारि पड़ै छै हमरा गाँव में? जे पारी बेचा के म्या। अरे की भेलौ बच्चा ने पहिले? कलकै आ से हो बोहा पागल हो पोता गेलै। लुटिए ये मिल गया आबै तोरा? लेलकै हो। हो बाबू हो सब। रे, राखी बचै छै कि मिर्गी आबै हो? गे माय गे my गे my गे रे, बाप रे बा। चश्मो के शीशा फोड़ देली तू। आहा। राखी बचै छै कि मिर्गी आबै हो तोरा? रे तोरे मिर्गी आबै छौ रे। तेना कला गारि पड़ै छै एक सुर हमरा जे गाँव में? बूढ़ा बा डेढ़ है बीत हाँ। के छलैया। हाँ। झोरा लके जाइ छलियै, कहै हाँ। छी बहिन से राखी बन्हाबऽ जाइ छी। अच्छा। आ हमरा 500 के राखी लऽ लेगा, कहलक कि 400 रुपया हम कहली। तऽ पैसा देलकौ? पैसा हाँ? जब वहाँ पता घर में घुसलै से अभी तक नहीं ढुकलै निकललै रे दैबा। ओहि घर में कहाँ भुटबा कोनो से तो घर में घुस गेलै? आय ओहि घर में कहाँ कोनो भुटबा है? के झोरा लके उमरा गेलै या, झोरा लके उमरा गेलै हमर राखी लके। हो भैया से गे पागल। हो बिजनेस में घाटा लगा तू देलकै। बगैर पैसा के राखी केना दे देलही? कहलकै ये घर छियै तऽ चिन्है छलही तू से दे देलही? न गेलौ पैसा बुर गेलौ। लेकिन हमर चाचे लेखा मुँह छलियो ओहि बहुत पोता के। हम नहीं चिन्है छियौ, हमरा गाँव के उ ना हो। चूल्ही में उतारे उ भाग गेलौ लेके। भाग गेल। छोड़, तोर काया जुड़ाइ छौ। हमर कला कया जुड़ा? तू गारि पड़ै छै हमरा गाँव में, ताहि दुआरे हम एलियौ हँ, देखलियौ हँ कि एते गारि गाँव कला में पड़ने छै। जो ना जेबे ना हम करै छी ओहि लेकिन गाँव में के लोग हमरा हाँ। समाज चोरा लेलक तऽ हम दोसर अपना गाँव के लोग के हम गारि पढ़बै? ए उ बुढ़बा हमरा गाँव के नहीं छलौ हँ। तऽ जो ना। तू जे कहै छी बौना है भुटबा है, वो हमरा गाँव के छलौ हँ थोड़ी। लेकिन ढुकलै यही घर में। उ घर में जाके खोजी, मार देतौ मार। गे ये हमरा कोन मारा वाला, हमरा मारा वाला। तऽ मारतौ नै? हमरा ककरो मारतै घर में घुस छोड़ जेबही? देबै, हम छोड़ देबै तकरा। जो बेच तोरा आरो आरो ठकतौ, आगे आरो ठक लेतौ। कनैत रह, हम जाइ छी अपन। कनैत रह। नहीं हाथ आबो। नहीं तऽ जो। रे जो ना। हम तऽ जाइते छी। छै हां, ओल खा के आयल छै की भोग पोता। एकरा ठीक केलकै जे केलकै से हमरा जाय दे भाई। गे मैं गलती भेलो गे। गे पारी के पैसा तै रक्षाबंधन में हम ई राखी बेच के उपराइए देबो, लेकिन आइ के बाद भोग पोता धरे ले तऽ पीती के बैले छोड़ा देलियो तऽ हमहूँ ललिए छी।